ई डांस के वायरस तऽ कोरोनो वायरस से खतरनाक बुझाइया। एहिसँ पहिले अहाँ सबके देखौने छलियै। अच्छा अच्छा, बियाह पार्टी उर्टी में जे मटकोर सटकोर में जे डांस उंस होइए ओहि सबके छोड़ि दियौ, हरदी बुकनी सबके। पहिलुका वीडियो सबमे देखौने रही कि जे बरसाइत पबनी में डांस, ओहिके बाद एकटा तऽ अर्थी लऽ कऽ जाइत रहै, ओहोमे डांस देखा देने रही। आ ताहिके बाद नया नयामे देखौने छलियै शिव चर्चामे डांस। ई सब किछु नया बात बुझायल रहए तऽ देखौने रही अहाँ सबके। लेकिन ई देखियौ, ई सामा के भसान में डांस बुझा अहाँ सब नहीं देखने हेबे, से देख लियो। ओना तऽ आमतौर पर होइए कि सामा के जे दिन भसान होइ छै तऽ समदाउन गाओल जाइ है, बेटी के जेना विदा करे ताहि हिसाब से, या फेर और विदाई वाला बढ़िया बढ़िया गीत सब गायल जाइ है। लेकिन लेकिन देख लियौ तऽ सरिया कऽ पछा में देखियौ सामा भसान के दृश्य है कि नहीं। लेकिन हम कहब जकरा अंदर में डांस के कीड़ा तर से खुलबुली मचबैत रहते ओकरा पुते हेते समदाउन गाओल।